कहलिया धिया पुता नहीं होए चलते आ खाली बताहर में मोरी अब हमसे डलवा ले गोरी के हवा। ये कन्या के हाथ फोन राखू तो। हाँ, राख दो भैया, अभी व्यस्त तो तोर बीबी भाई जरे। ए, अपना भैया जरा चौरी में आ तहु में कोन में। तो वहन भैया अपना दोनों करके बना ले। बना लू बना लू। जल्दी सानी बड़ रौदा है, जल्दी सानी चलि आयब। हेलो एक्सक्यूज मी। अरे लिपस्टिक I I I love love you. आ यहाँ सबके दिमाग ना हबा। कतऽ जाइ छी भौजी? कतऽ जाइ छी? कामे से जाइ छी ने कतऽ? आ तहरा मोबाइल बा, हमरा बा लैपटॉप, आब ना भर दी गाना हो टॉप टॉप। अहाँ सबके दिमाग नहीं हवा साफे केना ना करै छी? ए दिल लगावे ला दिमाग के जरूरी नहीं, दिल लगा लू ना। देखि दे देखि ना। कथी करै छी अहाँ? खोदी छी। तू बड़ी तू साइड हट भौजी चाहे। सुन न भौजी, है कनिका सटू न, उहो सुनि लेतै। जे बोले के हवा से दूर से बोल। दिल करै छी एगो बताय रे करही बा कथी होती रे हरसाई ना है। नहीं मतलब उहे कहलिया धिया पुता नहीं होए चलते आ झाड़ फूक करा। हम सब अपने मंत्र मार दै छी दोनों भाई ना भाई। ई सब केना करी ये? चलो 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 चलो। सुनू ना भौजी, ये कहाँ जाइ छी? करेजा काट के पकड़ ले साथ। तहर खाली बताहर में मोरी अब हमसे डलवा ले गोरी। भाई सुनू ना। नहीं छे रही है। पेट ना झाड़ी छी जे छेड़ी छी। सुनू ना एकदम सनी लियोनी लगे छी। दुइये भाई छी हम। हे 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 चल चल करही बा सब तोरा सबके तो खा देबू की। सार मारबो कम सार दौड़ेबो बेसी। भगा देलके भगा सार भगा देलके। रे सारे गांव के बेटी पुतोह के केले सार सब छेड़छाड़ कर छी रो। तो तोरा बहू के छेड़ी। सार सार जीवन में डर भलो कि नहीं रो? सार तू कथी बुझै छी? एगो दूगो डायलॉग मार के ई सार हीरो बनी निकाल त चप्पल। सार के सनी देवल देखा मारी छी। मारो सार के। भैया दौड़ा के मार दौड़ा के। चल चल सार पकड़ पकड़ सार के नाम से। देख लेबो सारो। ए आने से देख ले ना सार चल गेलो काका चल ओइ में हाथ फेरै छी। ए सार नहीं ना जो वही साइड वही साइड में ओकर अथी है घर है। कथी इनकाउंटर कर देते? ए सार तू न जान छोकरा घर वाला के बड़का पेट है, सार पेट में चाप देतो। तो यलुआ लागी जिसका देलिया दोसर देखै छी दूर सार मौका। चल ना। केना छी आइ बढ़िया जगह छी नहीं? अहाँ बिना हमरा मन नहीं लगे हबे। हमरा घर वाला के मुँह देख सोभे बोरिंग लगे हबे। हमरा मन अहाँ जोरे चूसता देवरा चूसता। अहाँ के छिकला ना कर छियै? नहीं चिन्ह छियै। बाप रे अपना दोनों भाई के गांव में केना चिन्हित होतै? के हवा? ये कन्या के हाथ फोन राखू तो। हाँ, राख दो भैया, अभी व्यस्त तो तोर बीबी भाई जोरे। केकरा ना कर छा दुनु जना? भौजी ये भौजी देवर के मनवा। रे सार भैया तो घर ही है। हाँ। तो ई कौन भैया जोरे बतियाई छै? सार कोनो भैया से बतियाई छोड़ ना, अपना सब बतियो ना। है हम अपना भैया जोरे बतियाई छली। ए अपना भैया जरा चौरी में आ तहु में कोन में। तो वहन भैया अपना दोनों के बना ले। बना लू बना लू भौजी होई। कथी होय जे से अहाँ दुनु जना नहीं बोलिए? है जे से कहाँ बाज रहल छी, जे मन में से बाज रहल छी। भौजी बड गरम लागल, कनी अचरा दू ना। अचरा के दू यहाँ के या? हे तब मुँहे से फूक दू ना, पसीना सूख जाए। फूक दू ना। भौजी हो या वाला ठंडा है का चल जाओ वाला दुनु जना, हमरा अथी नहीं करू अहाँ सब। ओई ठंडा में आ ठंडा में नहीं त नहीं ला रुकाइलु 10 मिनट में चल त। रे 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 सार जेठ हम छी कि तू? जेठ हम देखी गिरते जेठ हम सार देह में कमजोरी चल आलू हमरा। चल न कनी अथी चल जाओ ये आगे बहिन हबे घर ना। तू भाई कॉल चला दिया कहै छै चल ना। ए वाह है कॉल वही लहे के जाओ पानि पी लेब दुनु जना। हम नहीं जाइबे। नहीं जाइबे? नहीं नहीं नहीं। त चलू न चला दे, बड़ी कस के प्यास लागल ह। हम केला चला दो? तो के चला देती भौजी? हां छी त दोसर के चला दे। दू भाई चलू न। हां ओना नहीं करना। अरे बाप ए सारे लटके हे आई के बाद लकवाला सब नजर आइब नहीं त आंख फोड़ दे बीमारी वाला सब ने त बड़ा हिनका मर गेलियो। सार है खाली गाड़िए सुनै छै दुनू भाई। सार हम कहली तार में सटि के मरि गेली। सार सब तोरा वजह से होए। तू वही कोन जो जिसका है भजिए है, हम वही कोन भरी अबै छु। पहले जिसका नाई छोड़ के चल नाश्ता करके अबै छी, टाइम भ गेलै, माई होती नाश्ता करेला खोजी। चल चल। के तू बाहर छी, कन्या कतऽ गेलै? ए भौजी बाजार गेलो। अच्छा बाजार गेलै या, नहि कोनो दिक्कत। छोटकी बौआ कतऽ छौ? हाँ उहो गेलो भाभिये जोरे बाजार। बाजार गेलिया? हाँ। अच्छा ई बाहर ना छोड़ बौआ, बुझले? हाँ। जल्दी खाइ ला ला, बेरहटिया खाइके आदत पड़ि गेल है गई बौआ, जे भूख लागि गेल। हटा ई बढ़ी तनी धरो नी जा जा ढेर बेटी सब है के ता ढेर 2 बेर 3 बेर खायब। आगामी दिनमे तऽ जनै छियै ई सार हमर बेटा जे है बहु के गुलाम बनि गेलै, खेनाइ पिनाइके तऽ तकलीफ हेबे करतै। अब हम करियै की, घरवाली रहै छलै तऽ टाइम टेबुलसँ खिबै छलै, बेचारी मरबाके मरि गेलै। बड़ा विपत वाला बात गेला ने बेटी खाइ ला, कते टाइम लगा दै छी। मुश्किल हो गेलै छोरा सब, छोरा सब। गे बौआ गे, कथी भेलै? कतऽ गेल छला बेटी? हाँ बाबू। गे बेटी कन्या कैला एना भनभनाइ है, कथी भेलै? कथी भेलै कथी नहीं भेलै से पूछू बाबू। कथी भेलै कहबा तब न। ओ छौड़ा एनर्जी तोरा किछु कहलकै ह? उ कथी कथी हमरा बाजार जाइ छलियै त रास्ता में दूगो छौड़ा गाँव के हाथ पकड़ी छली, रास्ता घेरी छली। ए कोन सार के बेटा करते हिम्मत भ गेलै जे तेल चटा के पुतौ के छेड़ देतै? सार के कतऽ गेलै एनर्जी? निकाल गाड़ी सार के फरिया लेबै। कहता अते संस्कारी पुतौ के हमरा रास्ता पैरा गाँव के छौड़ा सब छेड़ैया। ए बेटी अखनी खाना पीना बंद कर। कथी भेलै? पहिले उ सार के व्यवस्था कर। जे सार तू कतऽ रहै छै? घरवाली के लऽ के जेती बाजार तऽ ई होतै एहन वातावरण? कैला एना बजै छै बाबू, तोरा कथी भेल? रे कन्या के कहाँ दूगो रास्ता में जिसकाबै छलै। चल न सार के छलै, सार के फरियाल चल न। जिसकाबै छलै? ए कोन तार जिसकाबै छलौ? हमरा की ता, हम तऽ ठीक से चिन्हबो नहीं करै छी। हम चिन्है छियै। चिन्है छी तऽ कही ने भैया के। उ रैका वाले गांव में के नहीं, ओकरा दुनू बेटा छेड़े छलै भौजी के। ओ रैका वाली के बेटा छलै दुनू, नहीं कोनो बात। ए कोनो नहीं केना बात है के, चल न सार के घर कुट्टी कुट्टी काट देबे, हमरा घर वाली के छेड़ते उ। रे एकटा कहावत में सुनने छी जे खून के बदला में खून, हाँ इज्जत के बदला में इज्जत। जेनाहिते हमरा बेटी पुतहु के झिसकेलकै या ओनाहिते हमहूँ झिसकेबै ओकरा। हे बाबू दिमाग उमाग खराब भऽ गेल छै की? बुढ़ारी में तो केकरा छेड़ा जेबो, छेड़ा दुनू के छेड़ा जेबो की? दिमाग तोरा सठिया गेल छौ? ओहि छौड़ा सबके हम किया छेड़बै? ओहि छौड़ा के my के छेड़बै। हे बाबू तोरा दिमाग उमाग खराब भऽ गेल छै की? बुढ़ारी में जे तू ओकरा जाके छेड़बह, हमरा इज्जत मान मर्यादा पर की असर पड़तै? तू गधा छै साफ, तोरा बुद्धि नहि हेतौ रे। तोहर परिवार रैका वाली बेटा सब जे भौजी भेलै तऽ उ सब छेड़खानी केलकै। आब तऽ रैको वाली तऽ हमर भौजी छै तऽ हमहूँ छेड़बै। जाइ छियै, तू घरे रह, जाइ छी चल हम ओकरा नंबर तम्बर मांगै छी, आइसँ छेड़खानी चालू। कथी करै छै ई बाबू हमर, सही कहि रहल है कि गलत? हे अहाँ सब मुँह कथी तकै छी, जाउ नाश्ता लगाउ जल्दी। भगवान जहिया से हमर घरवाला मरि गेलै, कहलियै दूगो बेटा है ओहो बढ़िआँ से रहत। पूरा गाँव समाज में हमर नाम हमरा घरवाला के थू थू करा देले घरवाला के रूप में। माई कथी नाश्ता भेलौ? खा लेलियौ? आयो बिच्चू हम सब बारी में तारी पी के। रे लताम तोरे सार, माई पागल हो जाती टेंशन से। अही बारी में ना जो ना कतऽ जाइ छियै? अपने बारी में छी त कतऽ जाइ छी? जब भी जब तभी बुढ़िया टोक देतौ। कभी ना जब पूरा कहि देली आब भऽ गेलै, चल ना। ई छौड़ा सब बेजुती खाली करी, हमर बाते को गोनी सुनी है। भरि गाँव के लोग हमरा घरे आके थू थू करी है, कते हम एकरा सबके टेंशन सहू। हमर घरवाला तऽ चलि गेल, हमरो लऽ के जे चलि जेतै तऽ एक कुपुतर सुपुतर सबके हम नहीं देखती की। भगवान केहन दुख दऽ देलै हमरा। कतऽ गेलियै ये रैका वाली भौजी? कतऽ गेलियै? ये नी आउ ना। कथी भेल? अयली हम दरवाजा पर तऽ कम से कम बैसो ला कहब कि खाली पूछै छी कथी भेल। कुर्सियो नहीं, बैठू ना। आइया बैठू अहूँ, अहाँसँ किछु बात करऽ के छै। हमरा से? कथी भेलै बौआ कुछो कैलक उलक की अहाँके बौआ भौजी किछो नहि केलकै यऽ हमरे मनमे एकटा बात बहुत दिनसँ लागल यऽ कहू कहू न कोन बात हब कहलियै भौजी हम एते घुमा फिरा के बात नहि करब ई कहू कि हम केहन लगै छी देखऽमे केहन लगै छी बुढ़ारीमे कथी बहकल बहकल बात करै छी अहाँ हम बहकल बात करै छी हमरा ई अहाँ बताउ ने कि अहाँके हम पसन्द छी कि नहि पसन्द छी है अहाँ पागल उगल हो गेल छी हमरा अहाँ केला पसन्द रहब ओहो ई उम्रमे ओ एहिके मतलब अहाँके हम पसन्द नहि छी लेकिन हमरा अहाँ पसन्द छी अहाँके मांगके सिन्दूर फेरसँ हमरा चाही अहाँ जरा बियाह रचा चलू पागल भऽ गेल छी तेल चटा अहाँ केना नहि पागल अर्जुन रे चलू नहीं छोड़ू ना हाथ नहीं आब नहीं छोड़ब आब हम हाथ नहीं छोड़ब अहाँके छोड़ू ना हमर हाथ चलू अर्जुन रे अच्छा आब बुझलियै माने अहाँ चले जरा अहाँ दुनू बेटोके लऽ चलू हम बोला दुनू बेटाके लऽ चलै छी छोड़ू ना रे अर्जुन छै रे लऽ चलै छी चलू ना नहीं छोड़ू ना ओ सब बादमे हेतै केहन बुढ़ारी में ई चुड़हारी करी है ई हाथ हमरा हाथसँ नहीं हटाउ अब ई हाथ हम पकड़ लेलियै एक बार अब जिंदगी भर अहीं जरे ई हाथ हम पकड़ के निभेबै चलू नहीं छोड़ू ना पकड़ा गेल छी रे अर्जुन छै रे भाई ऊ वाला ललका हमरा ए सार my my केला केला हल्ला पारी छै कोइला हल्ला पारी है ए बड़ी जोर से चीखी छी कूदना सार रे ए घर में सुगर घुसल बुझाइ छौ छोड़ू ना नहीं छोड़ब भाई कथी भेलौ रे देखी ना कथी कर टाटी बनाने तरे हाथ नहीं छोड़ी छला हमर ए तेल चटा का कथी है कथी भेलै या ए हम पूछै छी कथी भेलै या ओकरा से कथी पूछी ते माई से पूछना कथी भेलै माई कथी भेलै रे ई आके बुढ़ारी में सुरहारी करी कथी कहिया जोरे हम शादी उदी करब हाथ पकड़ के छली बरसी ला त सार के पेट में भिजता ला सार के पेट में भिजी देखियौ तऽ अहाँके बेटा गेल के बर्छी लाबऽ हम सोचै छी अहाँ जरे बियाह कऽ के फेरसँ अपन रंगीन दुनिया बनाब हम जब मरि जायब तऽ अहाँ तऽ फेरसँ विधवा भऽ जायब ए ए सार तेल चाटा रे 20 लाख सार के रोमांटिक बात करी थो 20 20 लाख ए ए ए ए ए कथी ए ए सुन त कथी भेलै काका रे की कहै छी नीक काज करे के लागी एकरा सबके आँखि खोला के लागी एकरा घरे आयल छलै एकरा सबके बुद्धि ज्ञान तऽ मट्टी भ्रष्ट भऽ गेल छै मानि लिअ हमर बेटी पुतहु गेलै बाजार तऽ ई सार सब किया छेड़ै छलै ई बात काका ठीक बात कहै छै अरे सार मारलिए बतिए ने सार हिसका चुरलिए बड में मारलिए भाई अपना सबके माल के सार के डायरेक्ट चढ़ा देले मारबे सार के फेरो पर्ची एकरे भेज दै छी ए कथी भेलै से हमरा कहू ना ये कथी न भेलै भौजी हम सोचने छलियै कथी जहिना हमरा पुतहु के ई सब छेड़लकै या तहिना अहाँके हम छेड़ब माने उ धिया पुता है ओकरा बुद्धि नहीं अहू के बुद्धि घुटना में चल गेल है काका त तोहर पुतहु त हमरा सबके भौजी हो होती ना भाई आ तोहर माइकी हमरा मौसी लगतौ हमरो भौजी लगतै गधा सार आय ए सार बुढ़बा तोरा पुतहु जरे हम ओहने सार गंदा गंदा बात कैलु ए सार ए जेना हम देखलियो ने सार वो से खराब मजाक तू केलिए गरा आ तू कहै छी कि मजाक केली ए सार एक बेरी मारलु त नहीं मन भरलु आ जैसे गेले कि नहीं गेले देखै छियै भौजी एकटा गवाहियो है कि हमरा पुतहु के छेड़लकै मजाक केलकै त कहलकै य माय झूठ बाजी छै साचो बुझ ले कथी हो तू आइ गे my तू ही कहता शेर के अगाड़ी बकरा ध देतै आ ओकरा कहते बकरा के गोर लाग त उ गोर लगतै शेर ओकरा किची बात हेतै अरे तू अपना शेर समझै छी आय आ तू ओकरा सबके ओइ लड़की सबके कथी बुझै छै बकरी बुझै छी तू आय कैला हम बदमाशी करै छै 70 से हमर नाक कटा के तू सब ध दै छै की एकटा बाप हौ नै हम बुझलिए की बुझल की सएह समझा दियौ भौजी आइ इंडा अहाँके बेटा एहन काम करत नहीं करते अहाँ जाओ सब समझाबऽ नहि आयत सीधे उठा के लऽ जेबै अहाँके अहाँके बेटा शेर है ना तो हमहूँ छी साथ देवता जाना त तोरा पुतहु जोरे नहीं करबो दोसर जोरे कर भाई दुनू करा रुका ना काका हो माता सार काका के भतीजा के ना तू दुनू कहना आप कते हमर नाक कते बेइज्जत करेबे दुनिया में जते गांव में है सब एगो न एगो एगो न एगो कंप्लेन क के अभी अभी उ कहे आ बाप रे हम कते सुनी एतेक नहीं सुनबे चल बाजार के टाइम में बहुते कोई भेटतै रे बदर खसुआ सब रे टुनकी वाला सब नहीं जिए देबे हमरा रे बापो तेहने रहले अब बेटो तेकर तेहने है राजकुमार सर एहि वीडियो के नाम हवा तेलचट्टा छेड़लक अर्जुन के माई के।